कहानियो भी लिखने छियै, किताब भी छपने छियै। गाँवके कहानी आर सांसद से गाँव किताब अपनेके अहाँ लिखने छियै। गाँवके कहानी सब पूछऽ चाहब जे केना की गाँवके कहानी कतऽसँ केना लिखलियै, केना अपनेके विचार भेलै? हम जे समाजवादी आन्दोलनमे रहियै तऽ भाषण करियै तऽ हमर सबके नेता रहथिन महाराष्ट्रके मैथिलीमे बहुत उत्कृष्ट विद्वान आ प्रचारक, पार्लियामेंटमे अकेले हिला देथिन। इंदिरा गांधीके सदस्यता उहे खत्म करेलखिन रहए पर लोकसभामे, हुनके क्वेश्चन पर भेल रहै। तऽ बिहार अबथिन तऽ हुनका साथे भी घूमिए, भाषण करिए। तो हमरा एक दिन कहला जे तुम तो इतने अच्छे बोलते हो, लिखते क्यों नहीं हो? तो हम कहलियनि जे सर बोल तो लेते हैं लेकिन लिखने लगते हैं ना तो दिमाग में बात आती है ज़्यादा, कलम उतनी तेज़ी से नहीं चलती है तो नहीं होता है। तो कहलखिन नहीं, तुम लिखने का प्रयास करो, आ जब लिखने लगोगे ना तो दिमाग का सोचना आ कलम का लिखना दोनों में सामंजस्य हो जाएगा, तब अच्छे लिखने लगोगे। तो हम कहलिए अच्छा सर। तो वही में जे हम एम एल ए रहिए तहिया के है किताब, इतना एगो बुकलेट रहे 4 आना में ओहि समय में बेचिए, तो ओकर नाम रहे हाँ गाँव की कहानी, गाँव की कहानी, जाहिमे ओहि समय में गाँव के जे दुर्दशा सब रहे से लिखलिए। आब ओकर बाद जब आगू बढ़लिए तऽ लिखैत गेलिए, तऽ हम जते लेख लिखलिए से बड्ड अखबार सबमे प्रकाशित भेलै, तऽ से सबके लऽ कऽ छपेलिए। तऽ चिंतन प्रवाह जे किताब है ताहिमे छपल है, हाँ एते मोट किताब है। आ एगो दूगो तऽ है जो पार्लियामेंटमे जे बजने रहिए ताहिमे है संसदमे गाँव गरीब किसान के कहानी, आ दोसर वॉल्यूम है जाहिमे संसदमे आम जन की बात। आब जे है निकलि गेलै चिंतन प्रवाह है, तकर अंग्रेजियोमे भेलै फ्लो ऑफ थॉट्स, ओहो ओहो खूब बिक रहलैए। आ आब देने छियै प्रेसमे एगो किताब छपि रहलैए, हाँ राह एक राही अनेक, राही अनेक, आ ओ छपि रहलैए, ओहो ओहो आब निकलतै। ओ महापुरुष सबके जीवनी सब पर जे लिखने छियै, हाँ लोहिया जी पर, दीनदयाल जी पर, चौधरी चरण सिंह पर, कर्पूरी ठाकुर पर, सबके राह एके रहै, लेकिन राही जते छथिन स्वतंत्रता सेनानी जे भी रहथि, जे देशके लेल लड़लथि या आब लड़े रहल छथि, सबके राह एकेटा, राह एक राही अनेक। आ आब जे बिहारमे नीतीश यऽ से राही एक आ रास्ता अनेक, एकदम पूर्ण अपोजिट, पूर्ण अपोजिट। नीतीश कुमार के नहीं ना कोनो राह है। जब एनडीए से हटलै तऽ देश भरमे की कहलकै, हम संघ मुक्त भारत बनाएंगे, कहलकै ना। आ फेर आकऽ वही भारतीय जनता पार्टी के वही संघ के शरणम गच्छामि भेलै। तऽ बिहारमे हमरा कहू, अगर बिहारमे के हमरा हमरा सन विद्रोही लोग रहितै, विद्रोही, तऽ हम विद्रोह कऽ कऽ आ वही दिन नीतीश कुमार के सत्ता से हटा देतियै। जेना 77 में छात्र आंदोलन भेलै तहिने तो हटा देतियै। डॉक्टर लोहिया कहलखिन जो आदमी अपनी बात को बदल सकता है वो आदमी कभी देश नहीं बना सकता है। आ दोसर कहलखिन जो जो कोई भी बनेगा मुख्यमंत्री प्रधानमंत्री, अगर 5 बरस में वो देश को दिशा नहीं दे सकता है तो जीवन भर मर जाएगा तब भी दिशा नहीं दे सकता है। नरेंद्र मोदी आई तो 5 बरस में दिशा दिए लगलै ना, दऽ रहलै है ना। 10 बरस अबैत अबैत नरेंद्र मोदी विश्व में प्रसिद्ध भऽ गेलै, विश्व प्रसिद्ध भऽ गेलै, दिशा दऽ रहलै है। आब नीतीश कुमार 15 बरस से लऽ कऽ 20वां बरस में प्रवेश केने छै। आ बिहार की यऽ, झूठे 7 सूत्री बनबै छी तऽ 7 निश्चय है, माने धिया पुताके खेलौना जे जकरा गरीबके धिया पुता रहै आ काने लगै तऽ ओकर माय जे है हरियामे से कंकड़ सब रखै, एना एना हड़बड़ाबै, कहै अच्छा ताले पड़ल बनबै छियौ बनबै छियौ, आ ओकरा नींद आ जाय, ओ सुति रहै भरि राति भुखले सुति। अच्छा, एक राह राही अनेक, जे राह एक आ राही अनेक जे छै से इएह दुनूमे कम्पेयर छै किताबमे की? राह एक मतलब राह एक भेलै राष्ट्रीयता, पहिलका शासन अखनका शासनमे जे छै तकर नहि मतलब दृष्टि, राष्ट्रीयता, मानवता, समरसता, उदारता, विकास के समग्र दृष्टि करे वाला एक एगो बात है। इहे बात के हम राष्ट्रभाषा राजभाषा हिंदी में भी कहि सकै छियै, आ इहे बात के अंग्रेजियो में कहि सकै छियै, इहे बात के उर्दूओ में कहि सकै छियै, इहे बात के बंगलो में कहि सकै, लेकिन बात उहे रहतै। तऽ राह माने भेलै कि राह नहीं बदलतै लेकिन राही बदलि जेतै, राही बदलि जेतै। तऽ भाजपा में राह नहीं बदलै है, राही बदलै है। अटल जी एलखिन, आडवाणी जी एलखिन, जोशी जी एलखिन, एलखिन ना, आब नरेंद्र मोदी एलखिन, लेकिन राह उहे है भाजपा के जे चलि आ रहल शुरू से। आब समय के अनुसार ओहिमे गति बढ़ि जाइ है, स्पीड। पहिले जे रहै से कमजोर सड़क रहै तऽ मधुबनी से पटना जायमे 6 घंटा लगे, एही सड़के हिसाबसँ हम चली तऽ 6 घंटा 7 घंटा लगे आ देह चूरम चूर भऽ जाय। आब एहि सर्किट हाउससँ निकलै छी तऽ 3 घंटामे एयरपोर्ट पर पटना पहुँच जाइ छी। आब एहिठाम अहाँके कहब जे जहाँ 7 घंटा लगैत रहै ताहिठाम 3 घंटा लगलै, 4 घंटा समय बचलै, नंबर 1। नंबर 2, सड़क बढ़िआँ भेलै तऽ गाड़ीमे जर्किंग नहि भेलै तऽ गाड़ीके लाइफ बढ़लै। नंबर 3, सड़क बढ़िआँ भेलै तऽ तेल कम जरलै तऽ तेल बचलै। नंबर 4, ओहिपर बैठलाहा लोक जे हइ तकरा मेंटल टेंशन कम भेलै। सड़क जे खराब रहै तऽ टेंशन रहै है, एकटा आरोप लागैए इएह पर जे जतेक गवर्नमेंट सरकारी छै सबटा निजीकरणमे बदलि रहल छै। देखू, निजीकरण के सबटा नहि, सबटा नहि बदले है। एगो है सरकार करत आ एगो है जे सरकार सबटा सहयोग करत लेकिन निजी दोसर से करबाब, जे जे एक्सपर्ट है, जकरा कहै है प्रोफेशनल नॉलेज। अहाँ जे करै छी तऽ एकर एगो ई भेलै ने प्रोफेशनल नॉलेज। हँ, तऽ सरकार के कहना है कि जिसके पास, जकरा पास में जे ज्ञान है टेक्नोलॉजी के, से करो करो, जेना कहलकै यऽ। आब एको एगो उदाहरण दै छी जे वंदे मातरम ट्रेन बनलै, तऽ अहाँ सब सब नहि ध्यान दै छी, हम बहुत माइन्यूटली पढ़ै छी। इएह कहै छी नवा जन अभियानके पढ़ैमे आयल रहै कि जब इंजन स्टार्ट भेलै तऽ एहि इंजनके जे पिकअप पकड़लकै तऽ से दुनियाके जे सबसे अच्छा रेलके इंजन है कंपनीके, तकरा ओ पिकअप पकड़ैमे 58 सेकेंड लगलै, आ भारतके इंजनके पिकअप पकड़ैमे 52 सेकेंड लगलै, तऽ 6 सेकेंड बचलै ने। तऽ हमरा यहाँ जे है निठल्ला लोग जे भरि दिन ताश खेलैए, होटलमे गपबाजी करैए, अफंडी करैए, तकरा लेल तऽ कोइ मतलब नहि समयके। लेकिन वैज्ञानिकके लेल 6 सेकेंड बहुत कीमती है। आइ 6 सेकेंडके मतलब कि अगर एहन रॉकेट बनतै भारतके पासमे जे 6 सेकेंडमे इस्लामाबादके उड़ा देतै या 6 सेकेंडमे पेकिंगके उड़ा देतै, तऽ 6 सेकेंडमे कहाँ हम संकल्प कते दूर यऽ, 6 सेकेंडमे हम पृथ्वी से कहाँ हम ग्रह पर चलि जाइ। तऽ ई समयके महत्व जे है से हमरा सबके जिंदगीमे ओहि समयके महत्व नहि यऽ। राजनीतिमे खास कऽ लोकके ओहि समयके महत्व नहि छल, अकी बिगड़ि जेतै। लेकिन लेकिन ई समयके महत्व है। 6 सेकेंड भारतके बचलै। आब अखबारमे यही दैनिक जागरणमे निकलैत रहै है जे एक एक नौजवान सब बहुत जे है से एक एक नया चीज निकालि रहलै टेक्नोलॉजीमे, जे दुनिया से अद्भुत चीज। रूपांतरण, रूपांतरण मतलब आर्थिक रूपांतरण, भौतिक रूपांतरण, वैचारिक रूपांतरण, शैक्षणिक रूपांतरण, सामाजिक रूपांतरण, प्रशासनिक रूपांतरण। मोदी कहै छथिन ने कि सर अफसर को ये नहीं समझना चाहिए कि वो शासक हैं, वो जनता के सहयोगी हैं, सहयोगी हैं, वो अपने को रूपांतरित करे, रूपांतरित करे। तो तही नदी समाज के रूपांतरण है। महिला सशक्तिकरण माने कि महिला के रूपांतरण, महिला के रूपांतरण। युवा सशक्तिकरण मतलब कि युवा के रूपांतरण, कि अहाँ जे यऽ से वैज्ञानिक बनू। वैज्ञानिक मतलब ई नहि जे साइंस केमिस्ट्री फिजिक्स पढ़ने रहू। अहाँ अगर गाये पोसै छी तऽ वैज्ञानिकतासँ सोचू जो गायके कम से कम खोराक दियौ, पौष्टिक खोराक दियौ, कम से कम जम जम पर सर्च करब, जादे से जादे दूध पैदा करू, कोन गाय कोन नस्ल से कोन नस्ल के जोड़ि लेब तऽ नया बना लेब, ओकर जे गोबर हेतै गोबरके केना बर्मी खाद बना लेब, केना खेतमे देब। मने अहाँ जतऽ छी ततहि अपन मस्तिष्कके वैज्ञानिकतामे लऽ जाउ। अहाँ पढ़बे करै छी तऽ पढ़ाइए पढ़ैत पढ़ैत अपन दिमागके वैज्ञानिकतामे लऽ जाउ। मतलब अहाँके हर चिन्तनमे, हर चिन्तनमे वैज्ञानिकता आना चाही। वैज्ञानिकता माने कोनो फिजिक्स केमिस्ट्री वाला नहि, वैज्ञानिकता के विज्ञान के मतलब है विशेष ज्ञान। तऽ अहाँ एहि विषयमे अगर विशेष ज्ञान करब तऽ ओकरे कहलकै वैज्ञानिकता। इहो वैज्ञानिकता है। तऽ ई समझेके फेर एकरे कहलकै रूपांतरण। अच्छा, ई किताब अहाँके कते दिनमे छपि कऽ एतै? आब प्रेसमे छपै है। आ एक चर्चा विकासके तरफ छल, विकासमे कतऽ दिक्कत अइ, कतऽ साथ कोन सरकार साथ नहि दऽ रहल छथिन, कोन सरकारके इंजन बनि कऽ कार्य होबाके चाही, से आजुक विकासक परिचर्चामे आ मिथिला तक न्यूजके थ्रू हम सरोज झा आओर हमरा साथ पूर्व सांसद मंत्री आ बीजेपीके दिग्गज नेता आओर कहि सकै छियै जे पार्लियामेंटमे जखन ई भाषण दै छलखिन हँ तऽ अखनो ओ चर्चा अछि आ जे ओ भाषणके लेखन कलाके थ्रू जे छै से किताबो छपलथि हँ। तऽ अहाँ सबसँ अनुरोध करब जे एक बेर एकरा आओर राही अनेक जे छै से जे हिनकर छपि रहल छै सेहो पढ़ब आ फेर नेक्स्ट एपिसोडमे हम हिनका साथ बैसब, फेर कोनो दोसर विषयपर परिचर्चा करब। अहाँ सब एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करू ताकि हिनकर जे एकटा अखनो तक खेद छनि जे हम ई चीज 1977मे लिखलियै अखन तक ओ नहि पूरा भेलैए, ओ जे छै से सब आदमीके ज्ञात हुए। आओर कमेंट्समे जरूर अहाँ सब अपन अपन बातके जे छै से राखब आ नेक्स्ट एपिसोडके लेल अहाँ सब इंतजार करू। ताबे तक देखैत रहू मिथिला तक न्यूज।